जाहि तरहक अहाँ सभक कार्यक्रम भऽ रहल अइ तकर मुख्य उद्देश्य इएह छै जे शीर्ष नेता सेहो एक सङ्गे छथि आओर जे कार्यकर्ता सेहो एक सङ्गे छथि। तऽ 25 मे अहाँ सब नीतीशे कुमारके चेहरा बना कऽ लड़ल जा रहल? निश्चित, निश्चित, निश्चित। नीतीश कुमारके नेतामे, नेतृत्वमे एनडीए पाँचू दल मिलकऽ, हमरा सबके सङ्ग जीतन राम मांझी जी छथि, हमरा सबके सङ्ग उपेंद्र कुशवाहा जी छथि, हमरा सबके सङ्ग चिराग पासवान जी छथि आओर नीतीश जी आओर भारतीय जनता पार्टीके यशस्वी विश्व नेता नरेंद्र मोदी जी सङ्ग छथि। तऽ फेर यतो धर्म ततो जय, ई तऽ वेद वाक्य, गीताके वाक्य छै। एहिमे कतहु संशय नहि छै, निश्चित जीत है हमर सबके एहिमे। एखन हरिभूषण ठाकुर बचौल हमरा सब संगे छथि, बिस्फीसँ विधायक, आओर हिनके विधानसभामे आइ कार्यक्रम छलै। एनडीए के जतेक घटक दल छथि, तिनकर जे बिहार प्रदेशके शीर्ष लोक सब छथि, तिनका सभक एहिठाम जुटानी छलनि हेँ। आओर ओहिके संग संग आइ एकटा एहन दिन जे लगभग 27 सालके बाद दिल्लीमे भारतीय जनता पार्टीके वापसी भऽ रहल छै। प्रचण्ड जनादेश अहाँ सबके भेटल है, की कहऽ चाहबै? निश्चित रूपसँ दिल्लीके जनताके आ पूर्वांचल बंधुके सबके धन्यवाद जे एक फर्जी, फ्रॉड आओर जे कसम खेने रहथि अपना बच्चाके माथ पर हाथ धऽ कऽ जे हम गाड़ी नहि लेब, मकान नहि लेब, लेकिन धन्यवाद दिल्लीके जनताके कि एक राष्ट्रवादके सरकार, एक विकासवादके सरकार, एक सबके लऽ कऽ सबका साथ सबका विकास करऽवला सरकार बनेलथि हँ। दिल्लीके जनताके कोटि कोटि बधाई अछि। बिहारमे सेहो एहने ट्रेंड रहतै? चूँकि आब तऽ सभक नजरि बिहार पर छै आओर बिहारके आइसँ हमरा लगैए जे आधिकारिक जे दिल्ली जीतके बाद या दिल्ली परिणामके बाद आइसँ बिहार आधिकारिक जे छै से चुनावके हमरा लगैए शुरुआत भऽ चुकलै। तऽ अहाँ सभक की स्ट्रैटेजी, की रणनीति रहत आओर बिहारमे कोन तरहे जे छै से समीकरण देख रहल छी अहाँ? देखियौ, बिहारके जनता प्रबुद्ध जनता छथि। सब दिनसँ यहाँके जनता बड़ा सुन्दर निर्णय लै छथि। बिहारके जनता 5 से पहिल बिहार की रहै, सड़क, बिजली, पानी, स्कूल, स्वास्थ्य, शिक्षा, गरीबके हाल की रहै, नौजवानके हाल की रहै, कानून व्यवस्थाके की हाल रहै आओर ई 20 सालमे की परिवर्तन भेलै, एहि दुनूके तराजू पर रखथिन आओर बार बार अहाँ देखेबै तऽ 96सँ एकटा ट्रेंड चललैए जे राष्ट्रवादके तरफ, विकासवादके तरफ। सड़क, बिजली, पानी पहिने रहै, भोजन, वस्त्र, आवास, तीने टा मौलिक रहै। ताहिके बाद वाजपेयी जी एलखिन तऽ ओहिमे जोड़लखिन सड़क, शिक्षा, स्वास्थ्य, संचार। तऽ एहिमे जे परिवर्तन भेलैए, एहि सबके देख कऽ निश्चित रूपसँ बिहारके जनता फेर 2025, 225, 25 से 30, फिर से नीतीश। मतलब अहाँ सब पूरा इंटैक्ट छी। जाहि तरहक अहाँ सभक कार्यक्रम भऽ रहल अइ तकर मुख्य उद्देश्य इएह छै जे शीर्ष नेता सेहो एक सङ्गे छथि आओर जे कार्यकर्ता सेहो एक सङ्गे छथि। तऽ 25 मे अहाँ सब नीतीशे कुमारके चेहरा बना कऽ लड़ल जा रहल? निश्चित, निश्चित, निश्चित। नीतीश कुमारके नेतामे, नेतृत्वमे एनडीए पाँचू दल मिलकऽ, हमरा सबके सङ्ग जीतन राम मांझी जी छथि, हमरा सबके सङ्ग उपेंद्र कुशवाहा जी छथि, हमरा सबके सङ्ग चिराग पासवान जी छथि आओर नीतीश जी आओर भारतीय जनता पार्टीके यशस्वी विश्व नेता नरेंद्र मोदी जी सङ्ग छथि। तऽ फेर यतो धर्म ततो जय, ई तऽ वेद वाक्य, गीताके वाक्य छै। एहिमे कतहु संशय नहि छै, निश्चित जीत है हमर सबके एहिमे। तेजस्वी यादव ताल ठोकि रहल छथि जे नीतीश कुमार जे छै से प्रायः आब हुनकर कार्यकाल खतम भऽ गेल छनि, मुख्यमंत्री बनै जोगरक नहि छथि, हुनका लोक हाईजैक कऽ लेने छनि, तऽ तैँ अबैवला समयमे हुनकर सरकार बनऽ जा रहल। देखू, तेजस्वी जीके परिवारके आओर तेजस्वी जीके पार्टीके दिन याद कऽ कऽ लोकके रोआँ खड़ा भऽ जाइ छै। तेजस्वी जी चूँकि अगर लालू जी आओर राबड़ी जीके पुत्र नहि रहितथि तऽ तेजस्वी जी आइ कतऽ रहितथि आओर ओहन करोड़ो नौजवान हमरा देशके कतऽ अइ, तऽ हम जादे नहि कहब। हुनका समय निकट अइ आओर चारि सीट तऽ भेबे कयल। अभी सेमीफाइनल कहैत रहथिन उएह सब, हमसब नहि कहियै सेमीफाइनल। तऽ जे सेमीफाइनल जीतै छै से फाइनल खेलै छै, तऽ ओ तऽ सेमीफाइनल भी हारि गेल छथि। ताहि लऽ कऽ हमरा सबके तेजस्वी जी कोइ मुद्दा नहि छथि। हमरा सबके मुद्दा अइ राष्ट्रवाद, विकासवाद, नीतीश जी आओर हमर जे पाँच दल छथि नरेंद्र मोदी जीके नेतृत्वमे। आओर हरियाणा देखियौ, महाराष्ट्र देखियौ, दिल्ली देखियौ, ताहि लऽ कऽ कहीं संशय नहि छै, एकदम निश्चित जीत हमारी है। बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।